काली नागिन। देखी तऽ। एहन बात लबै नहि निकालत तू जमा भए कऽ से हम कहि दै छियौ। तऽ दरद कहबौ बहरी करैत। बोली केहन यऽ, बोली ना, से मुँह लगबै छियै। करती। मुँह हम लगबै छियै। हे फेंक दे, उ टोपी फेंक दे, ओना लगै छै लेबरा जकाँ। रौदा लगै छै। अहाँके मायके जब भुइली भैंसी कहब तब केहन लागत? काली नागिन तऽ कहि देलियै। अहूँके माय गोर नारी यऽ ने, तऽ भुइली भैंसी कहि दियौ। कहि दे। माय छी अपन बजै छी, बाजऽ दे। हमर माय सुनै छै एहिठिना, तोरे माय सुनतो, कहि दे। एकरा से जते मुंह लगेबी तते ई बेजत करतो। अंगना में लिरलो छै, हेहर छै तऽ छोड़ ना तू, बैस नहीं मरा। ओना की बैसबै? पढ़ल ककरो से नहि कोनो कम पढ़ल लिखल। पढ़ल लिखल हेतै तऽ अहिने छिछा भगा क्या कहि आबतियै, अहिने छिछा भगा। हाथ नहि लगाने का फेरी। हाथ नहि किया लगबै छै? लगाना। छोड़ ना। हाथ खालो नहि ढुकल छौ माय बाप के एकटा पर पाबनि मे नहि रहै छी आ करै छौ। चलि जेतै, 10-15 दिन रहतै, चलि दस जेतै। हम 15 दिन? रहबो, हम एक रहबो। क्षण तक हम रहै ने देबो। हम एक दस डेढ़ 15 महीना दिन आ। हम एक डेढ़ महीना रहबो, ई 10-15 दिन में चलि जेतै। एक महीना हमहूँ रहबै, तू जते दिन रहबी। हमरा पाछा पाछा की करबै? साड़ी खंगारबै हमर? घरवाली घरवाला संग नहि रहतै, घरवाला घरवाली संग नहि रहतै तऽ ए, 10-15 दिन रहबै तऽ धान कबो कमबै लए। साइरो छै जे तकरा देखत संग नहि रहै रही छै। सब तोहर तोरा से करेबो। टाट उजरल छै, टाट बनेबो, धान कमेबो। मैं लेकिन तो हद करै छै। आइए। आँय? फेकना। धी दमाद के एते नहीं बेइज्जत अथी कयल जब जाइ। ओहिने चीज ओहिने बात बजै छै, केहन केहन बात बजै छौ बैठ कऽ, केना सोहेतो लोक के। आब हमरा बुझाइया गलती कैलियै हम एतऽ चलि आके। के एलही लए? हमरा सामने में हमरा घर वाला के बेइज्जत करने छै तो। दुई दिना गेला है छै, लए लैया सब चीज बक्सा पेटी। फेकना कहाँ छै? फेकना अखनी रहतियै तऽ बुढ़िया के बोलती बंद भए जेतै। एकटा बात कहता जाय गे। फेकना, फेकना। हैं? ए, बाजै छी बड़ी शौक से। तऽ कथी कहबै? गै। रुदल अलहा। ओकरा से की लगै छै आबै? जंगली। से तोर कपार जरल हो, जकरा से हम कुटमैती कए लेलियै एकरा से। तोहर मन की तो ए, अखनियो हमर खानदानी लोग छै, राजस्थान के धोती, थाईलैंड के गमछी, कोरिया के कुर्ता। एना बै छै धी। बेटी के एहन घर वाला है ले सपनैते रहती। एहन लेबरा बकललहा। बकललहा कहे जे। एकटा बात कहता। निर्मली कैंपस में नहीं पढ़ना चाहिए की, झंझारपुर के स्कूल में नहीं पढ़ना चाहिए की, पटना से बी एन के लिए ने। तकर शिक्षा भऽ गेल एहने रहती है जामे। ना, हम नहीं पढ़ रहल छी। पढ़ि जते लिअ। अहाँ व्याख्या कऽ के ओकरा समझा रहल छियै। तो कह जकलेला बकलेला। तऽ तब की छी नीक छी जे नीक कहबा? एना सुनता, आ हमर फेकना कुमार छौ भाय। हाँ। आ एकरो लए लै छी आ जे होइ छौ से लए जा, पेड़ा चलि दै छी। आ काल्हि जे भौजा हेतौ फेकना के बियाह करबै, ठरो हुआ देतौ? किया नहि ठाढ़ होय देतै? एहि घर में हमर हक नहि छै? फेकना के तो। हाँ, बियाह कऽ देली तऽ नहि ओए! दरवाजा बंद भऽ गेलै हमर। फेकना चुप के भऽ जा खसुआ। तो एहि दुआरे मनसा के कहै छलियै कि नहि जो, नहि जो। अनदिना में तऽ एना होइ छै आ पबनी तिहार में आर कतौ जाय वाला रहै छै? पाबनि तिहार में ने लोग जाइ छै खाय ला ससुराल। खाय ला? ससुराल। अनदिना में बाबा अबै छी तऽ खाय ला तोरा दै छौ जे? हाँ, तोरा चलते एते हम सुनै छी। एलिए देखरे की जो खेबै, हम अपने समतोला केला लताम सेब लऽ के आयल छी की। खौसियो समतोला लए कऽ आयल छौ। एना सुन तऽ गे, आइ फेकना कुमार छौ भाय तब ने लए लै छी आ डोरिया जाइ छी। ए बकलल हाक, काल्हि ओकर बियाह कर, ओकर बोर ठरो हुआ देतौ दुआरि पर? एना जे करबी नीक लगतै? ये सोझिया छी, एकरा एकटा मन लगै हराउ छै। किया ने हुआ देते? मुंह देखे में सोना के पायल देबे। बाप रे बाप, सोना के पायजलो होइ पायल छै। सोना के चांदी नहि के होइ पायजल छै होइ छै। चानी के पायल होइ छै रे। ने ने दे। भैया, अरे कथी कथी साला चाल लए गेलियै? हे देखी, पाबनि के चीज छै जे केना केना ई छुबै दुनू छै। तऽ तने लू। अखनी ई कथी लए आनलियै? बौआ, हम नीक एक छही। बक्सा लए के आयल छी। पाबनि के तमान लऽ लियै तब तक। एक बक्सा केला सिया लताम हैया। सब चीज लए के आयल छी। हे बा, एकटा सियो छै, एकटा लत्ता छै। एगो सेब, एगो केला, तेल लता में एक बक्ते लोन लेतियै। हाँ। अरे होलसेल अरे की कहतौ फेकना, हे ना देखी ने फेकल एहि बस हम फेकलियै। चल ओकर बक्सा। चलू मेहमान यौ, पाबनिओ तिहार में अपना दाम में लबेते नहीं अहाँके हैं? आ ससुराल कथी ढुकल लए छै। छै? आ मुँह उठा के एते लाबै छै था तू। सासुर में तीमन तरकारी पाबनि तिहार में और बढ़िया से बनै छै, तऽ अहाँके कथी के तकलीफ भेल यौ? हम 10-15 दिना रहबै, चलि जेबै। मन छलै आबऽ के पाबनि, कोनो बात नहि छै, पाबनि के बाद दस तू पंद्रह दिन ललिया बाद चलि दैया जेबौ। तू तऽ 3 दिन पहिले देले छली, दोल के आबे के कोन जरूरी छलै? पाबनि में थौते तंगे कऽ लेतऽ। 2 दिन गेला भेलै, आइ तीनम दिन एतै छै, आइ तीनम दिन एतऽ छै। तीनम दिन एतऽ छै। तीनम दिन भेलै 3 3 6 आ मंगल मंगल 8 जइए हे बा देखी पाबनि के हे बा देखी चरक दा फुटतै दा ने चरका ई पाबनि होइ अथियो छै के खा लेलकै पाबनिओ वाला तत्ता खा लेलकै छोड़ दे ओ अपन ओहि तऽ कहलियै नहि चढ़ेबै तऽ नहि तऽ लेबै बेटर तऽ जरम छै सब चीज जनमे नहि रो तो अखनी गली गेलियै एक चूरू पानि लोटामे नहि देलकै बुढ़िया नाश्ता ने कऽ कुछो नहि हारलो छै हम पान यौ एलियै तऽ अहाँके माय नहि लोकलक तऽ ओतौ कऽ ले माय के उपया रहतै खल्ला ढुकल छै तब ने रोकतै बेटा के कहलिए हम कि हले। जाही के या तऽ पावन तिहार के छीप बाद देतौ चलू। ऐठे हाथ उ छीप ना देतौ चलू ना चलू ना देखी तऽ ए एकटा केरा चढ़ै छै देखी तऽ हमर बेटा ए हाथा के हाथा केरा लाबने छै देखी तऽ ना ए तोरे माय जकाँ खल्ला ढुकल छै हमरा ए देखी तऽ ना ए दही देखी तऽ देखी तऽ ए तऽ ई सब चीज हमरे ने आनलकै तोही छौ गोसाइ बा चौकी चाँद बाबा तोही छौ जर जमे गोसाइए बाबा होइ छै हाथो दए दे। तब कहै छियै काली नागिन तऽ तू कहै छी नहि कही तोहर माय बड़ उजर छौ तोरे माय काम देतौ लागे रुक तऽ फोन आबै तो रुक तऽ देखी ककरो फोन नहि आबै छै ककर फोन छियौ तखन तऽ बड़ी खिस्सा आबै छौ घनर घनर हाँ मामी की भेल आ मामी एठिना जेबै फोन एलै मामा मर गेलो मामा हाँ एगो लागो एले बात चली, मामा मर गेलो। भैया गो पाबनि छै हेलो के भौजी अपना कथी लए कानै छी अपना के भगै दुआरे फोन झूठे फोन देखिए एले कहीं मरि गेल होतै आब तऽ पाबनि तैंतीले भऽ गेलै अरे मरि गेलै तऽ तू ओते भोज खेबै आब डहबै जरबै अते। आ ओत अरे बेगना रे कहै छै कि मामी कहै छौ चलि आ आब तऽ पाबनि तिहार कैंतीले भऽ गेलै सब तमाम के देतै ने माय लागि जाइ घरमे पेटी बान्हि के बुझली नहि नहि राखि राखिया हमे जाइ छौ रे जा हम पड़तौ। नहि रहबौ रे अपना आरके चलू ने काठी देबै हरिचन छै हेतै चौरचन ठीके मरि गेलै ये बहिन हम भूत बजियो तऽ तोहर मरल मुँह देखियो के माय गे चल ओतै अपने गाममे जेबै हम मरि गेलै तो पाबनि भेलै कहै छलियै लेकिन ई सार के छोड़बे कथी दे ई लड़ ई केला ये ई लता रहऽ दियौ दियौ ने, नहीं मेहमान जी। नहीं एकटा नहीं रहऽ देबै चल ए, चल की चल करबै, छुटका लै मेहमान छी जी? उ नहि उ नहि छुटकाल छी छोड़ दे चल शहर के ओहि ससुरार के चौघट पर रामलाला कहियो घुरि के नहि एतौ कहने छलियै अहाँके नहि जाउ ऐ नहि सोच जाउ से छुटि गेलै पकड़ से पकड़ एके बेरा जे छै ने सबके चिन्ह गेलियै मुँह मे के दही ने चल आब जाबे के नाम लेला तऽ ई बुढ़िया मरियो जेतौ तऽ मुँह देखै लए नहि बहु ये चलू ना एक नाम मरि जेतै तऽ एबो करबै ई बुढ़िया मरि जेतौ तऽ नहि एबो मेहमानमे अपना घर पर कोनो पाबनिमे नहि लै छलै एबली एकरा थबक चिकन बहुत जरूरी छलै मैं मैं गे हाँ गेलो दिन लग हुआ भगौलियो के चट्टान लागली गेलो न। बाप रे बाप ठकना दिमाग आरिया सुन्नी के लगेलही हम चलि गेली कहलियै मामा मरल हम नहि रहबो आब हमर भाय चलि गेल लागे अगर हम दिमाग नहि लगेबतियो न तऽ ई फप पाबनि मे ई एते रहै छलै नहि जैतियौ ई चट्टानमा एगो बात कहियौ मामा नहि मरल छलै हम दूते ते हम कहलियै बुझि गेलियै जे मामा कहू मरि जेतै हम पाबनि आब धूमधाम से अपना और खोलब तऽ चल खूब बढ़िया सब से सामान करबै। कीन के लबै छलहुँ हल पाबनि मे आ पत्ता खाइयो के ने तलाब के छलहुँ। ताति के तेल दै छलै ई हाँ। आदमी या चट्टानमा पड़ि कऽ जे कोइ नहि करै छै कमाल से करै छै दशनी रामलालके माय चट्टानमा नहि तऽ